रे केना टोला के सुन कऽ कऽ जाइ छै बेटा। गोर लगै छी। खुश रह, हम सब केना रहबौ रे याठी। यूपिया जतऽ जाइ छी ततऽ हमरा लेने जा, एकटा पिक्चर घिचेने जाओ ने। लऽ जेतै थोड़ी गई विदेश। दैया, गई दैया। ये काके ये ओना कनिया चलि अहाँके एलियै। ठोंठ तते सुन्दर है। एगो बात कहै छी या, अखनी बड़ सबेरे देखै, दिन गौरे देखै छी प्याज सब कटैत। ए ओना खाना तऽ बनि गेल, बुझलियै काकी? हाँ। अहाँके बेटा है ने, हाँ, काल्हि विदेश जाय वाला है ना। ए तऽ कहलियै आइ कनि मीठ मीठ चीज, बढ़िया बढ़िया चीज, ओकरा पसंद के चीज बना दै छी। बहुत बढ़िया बात। पास्ता बनबै छी, ओकरा पसीन है। साईं बेटा के जते खियाबी पियाबी बढ़िया बात है। हाँ, तऽ काल्हि चलिए जेतै तऽ के खो? हाँ, सही बात है, खिया दह। ताहि दुआरे। हाँ। हाँ। आ काकी, हाँ, अथी पीपी के घर देखी आयल छलै, केना की भेलै? ये कनिया की कहू, एलै या देख कऽ गेलै या आ कहलकै या जे ओतऽ घर पहुँचे छी तऽ बात विचार कऽ कऽ फोन करब। सेहो बात है, घरो के आरो आदमी हाँ, हेतै, हाँ। पूछताछ करे के। तऽ हमरो अखन हड़बड़ी नहि है, फोन करतै तब ओरियान करबै अखन। लड़का वाला के कोन हड़बड़ी, लड़की वाला के हड़बड़ी होबे के चाही की। ओ बात है अपना जगह है कनिया। आ एकटा बात के टेंशन बड़े लगैत रहैया। कथी भेलै? की कहै छी, जे अबै है से कहै छै घरसँ जवाब दे। छौड़ा के हाइट एतनी टा के है ने, आ पीपी घर मारि करै है जे बाबू एतनी टा छी तऽ कथी बियाह नहि करेबे, बियाह लए अगुताइ। आब उमर भऽ गेलै तऽ आब कथी करू? उमरो भऽ गेलै कनिया, तऽ हमहूँ तऽ 10 गो 12 गो घर देखिए न लियै, लड़की पसीन भऽ जाइए, ओहि लड़का के छाँटि दैए। देखियौ काकी, जहिया लिखल रहतै ने तहिया भइए जेतै, आ नहि लिखल रहे कतनो कुछो करबै तऽ नहि होइ। सही बात कहला। सेहे बात है की। सेहे बात कहला, हमरा बेटा के नसीब में आब ऐसा लिखल है कि नहीं है लिखल, हम शांत। गे my, my गे, my गे, गे my. Tension नहि। से तऽ है, आब हमरा नसीब में कहिया पुतहुआ हाथ के तरकारी खाय के लिखल है। My गे। छी ना। रे या छी रे। गे my. सारा धुआ या ठेवा घरे छी। कथी भेल? लड़की वाला तो फोन आयल छले। कथी कहल? काल के हम जाय बियाह करबे। अब मर जाओ बुढ़िया, नहीं रहब जिंदा, दुनिया में नहीं रहब जिंदा। ये बौआ। ओना कैला करे छै, सम्हार नहीं अपना या। काटे समारे। रौ, लड़की के आँखि ने गेजर छलैया, हम पता लगेलिया नहीं या। हाँ, हाँ। कहलकै या जे काकी नहीं करू बियाह, दोसर लड़की खोजि देब। जाते हुए देखला तब छाइटे दे है। ओकरा सबके बुद्धि नहीं है, एते नीक लड़का के छटै है। अहाँ के ने बौआ एते नीक लड़की भेटत ने, देखो। कथी भेलै? बौआ। निकला कनिया ने? लगबैया घरे की कहै? ए, की भेलै रे? लड़की वाला आयल छलै देखेला, फोन क के छाटि देलकै। तऽ छाँटि देलकै, एगो छाँटि देलकै, दोसर औतै। बौआ रौ, की कहै छै, हम कतौ केने रहि गेल छी। ए, नहि कान ना। आर के के अपना के सुंदर घर वाली करे तब बुझै छी ना। चल बुढ़िया खाते। जाइ छी ना, नहि हल्ला कर ना। चल ना। तोरो या के राखब काकी। बियाह करले कते उतारी देखियौ तऽ आँय। अहाँ कतऽ टंडली मारै छली? सामान सब ओरियेली? काल्हि विदेश नहि जाइके? रे, जाय के है, सब चीज फिक्स भऽ गेलै, बुझलियै? हाँ तऽ चलू, पास्ता बनाबै छी आ खा ले। पास्ता बनबै छियै? हाँ, ये चलू ने। चल ना, कैला कुहरैत रहै छै तहूँ? नहि छ पसन्द केलकै, नहि पसन्द केलकै। माय के। कथी? एकटा बात कहत की? हमरा से कुमार लड़की शादी कैला नहीं चाही। हाँ। बियाह लड़की तो शादी करते ना हमरा से। सारा धुआ कहीं के के बियाह अपन साई के छोड़ के तोरा से करता? ई बुढ़िया बात नहीं बुझली तू। के? अठीबा कल जाए विदेश। हाँ। अठीबा घरवाली से बात करी ना, हमरा जरे शादी करते कि नहीं? ए कुत्ता कहीं के बुद्धि तऽ चरा चलिए आ ठीबा जे बुझतो तऽ बिच्चे बिच्चे चीर देता, बुझलाई? उ काल चल जेते रे विदेश, अब कहलियो। तब नहि बेसी बात बनो, बुझलही? ओकर घरवाली के हम नहि कहबै। गई। आँय? कही न। कथी करिए ओकरा, हम केना कहिए कनिया बियाह कला? तो बात बुझना, हमरा ओ इज्जत करैया। एकटा बात कहतो। कथी? जेना जे हाँ। चाउर पढ़ा के देहे तब तो उ अथी भऽ जाइ ने। मोती भर। हाँ, मोती। हाँ हाँ, से तऽ होई। तब तऽ हेतै ने शादी। रे बौआ रे, बात तऽ बड़ हैं? कहना होते कि नहीं सुन ना सुन ना हम जोगाड़ करै छी हाँ जोगाड़ करै छी तोरा नसीब में पहिलठ लड़की नहीं हो कुमार लड़की लिखले नहीं हो। हाँ तऽ चार पढ़ा कऽ एकरा खिया देबै फूलो के हाँ तऽ बड़ सुंदर घर देबऽ वाली कनिया भऽ जेतै हो तो जोगाड़ के नहीं तो करना बुढ़िया अच्छा ठीक है हम जोगाड़ करै छी शांत रह होते है जी मन में दुख नहीं करी होते तऽ या कोन बाबा ला जाओ केना कऽ चाह पढ़ाओ घर लागल कनिया तऽ हमरा बड़ चिकन लगैया रुक अति बाबा भैया और जल्दी चला ना लेट हो तो बस पे ना छूट जाते कते टाइम लगै छौ अबै छी चला रुकू ना ये बौआ ये जाओ ना कनी काकी के बजा दियो आशीर्वाद लो लेते होते तो लोग बोला के बड़का के आशीर्वाद चाही ना देखू हम तऽ आब जाइ छी विदेश अहाँ घरमे अकेले छी बुझलियै सबसे मिलजुल के रहब आ झगड़ा लड़ाइ नहि करब हाँ उ बात अहूँ के कहै छी अहाँ एक नंबर के बदमाश छी विदेश में ककरो से लड़ाई नहीं करब नहीं तो अभी नहीं देते या या भगवान हमर काम सफल भऽ जाय हमरा बेटा के बियाह दाने होइ छला बौआ रे बेटा कथी भेलौ घरे छै चल काम तोहर सफल भऽ गेलौ बेटा हाँ बाबा सब चाव चाव पढ़ा कऽ अनलियौ आयल रही हाँ अब ठीक बात है विदेश चलतै हाँ जखने ओ विदेश गेल तऽ ओकरा कनिया के चाउर खिया दिया ये हाँ। लगले तोरा पर लट्टू भऽ जेतौ हाँ हम वो दंग दंग भऽ जायब हमरा एकदम सब पुतहुआ गाँवे में रह होते ठीक है चुप चल चल कहिया ही बरिया बरिया तऽ एलिया होते ओ बाबा ई तऽ ठेबा के जिंदगी बर्बाद करऽ चाहे है ई पोखरा कनिया के तऽ फंसबा चाहे रुकाई हम छोड़बी ना जाइ छी कहला बुझली ना नीक से रह रे बौआ रे रे केना टोला के सुन कऽ कऽ जाइ छै बेटा गोर लगै छी खुश रह हम सब केना रहबौ रे याठी रे बौआ टोला सुन भऽ जेतै तोरा बेगर होते भैया गोर लागै छै केना कऽ जाइ छै निर्मया केना भऽ गेली ओते सुंदर कनिया के छोड़ि कऽ जाइ छै की करी काकी पेट पालक लागि तऽ कमाए पड़तै निमन ओ से भैया जइहे काकी बेटा। नहीं भेटलो या हो काकी रे ए चल आयल है निमन से जइहे बेटा निमन से जइहे खुश जाओ है काकी इनका फूलों के देखभाल करी तरी होतै बौआ हेतै। होते भैया तो चला ना हम सब मिलजुल कर रहब ओ केना अंगना सुन कऽ कऽ जाइ जो बौआ निमन से जो जो बौआ जाउ अहूँ निकलि जाउ समय समय पर अबैत रहबै भौजाइ के देखैत रहब अब तो हमरा अकेला महसूस होते अब अकेले ही घर में हम टहल कर कनिया चिंता नहि कर जे कोनो काम लगता हमरा कहिया बेर कुबेर में हम सम्हारब देखा ना चलि गेल छलिया बाबा लग बाबा प्रसादी देलकैया कहलकै तोरा लग प्रसादी ई प्रसादी है लखा आ ए नहीं खा के माँ ये कथी खाइ छी है प्रसादी से केहन आदमी छै अहाँ? ई एहिमे मोहनी मंत्र सब लगा देने है ई तब अहाँ के खिबैया देखै छी एकरा बियाह नहीं होई पौड़की के रे चढ़बा कथी झूठ बाजै छ तऽ गदे के हम झूठ गेला बात जब हमरा दूरा पर छले ओया ठार असोरा पर दूरा पर नहीं असोरा पर त तू दुनू मतार बेटा बतियाई छले गाय my गे ए आई पौड़की के बियाह नहीं होया कि ने त दरी खिया के बियाह करा त हजार हमरा जो? हां आइए काकी माय कनको अहाँ के लाज नहीं है एहन घिनौना काम अहाँ कैलिए नहीं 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 हम से नहीं सोचलिए अहाँ ई नहीं सोचलिए अहाँ के मुँहे कहि रहल है एहन काम केना अहाँ के मन में भेलै अहाँ बुझलिए हम शादीशुदा छियै तब केना अहाँ ई घोर पाप करऽ चललिए से बात नहीं है कथी से बात निकलो हमर घर से निकलो चॉकलेट जी का मीठ बोली बजे छै एहने काम के कहिता केना हमरा फंसबै छल हमर घर वाला के जाइते केना फंसबै छल हमरा देख भाई पुठिया आय हम तो जा रहल छियो हां नीक से रहिए की होते हम भौजी के ख्याल रखिए होते भौजी के हम ख्याल रखबे रे रे पठिया रे टिकट तो घड़ी भूल गेलिया तू रो तू कथी करी छ बस सब छूट जाते हम जा हम आन दे छो नहीं नहीं चल हम चली चल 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 दिए चल चल भटका के चल अरे एले हमरा हमरा से बियाह कर भौजी भौजी कहै छी आया तऽ गलत नजर की की भेलै की भेलै चलि एलियै देखियौ ने ई दुनू माय बेटा मिलके हमरा फंसबै छलै मोहनी मंत्र वाला चाउर खिया के हमरा बस में करै छलै एकरा दुरा बियाह कराबला बियाह करवला हां हे काकी ये केहन आदमी छै तू तोरा कहलू हमरा कन्या के देखभाल करी है आ तो हमरा जाइते मतलब घर वाली के ओराबा चाहिए तू बौआ रो हम अपना मन से नहीं करे छली ये सारा धुआ कहाँ से कपतित खबर जन तू नहीं निकल गेले निकल से जाइ छी कथी ने लाज लिया। लाज शरम नहीं किनको। चल चल दिशा चल, तोरे कारण हम बेइज्जती भेल। देखी त हमरा आधो घंटा नहीं भेला, एकर चाल देखी त। कते विश्वास करे छली काकी पर हम, आय आ ई पूरा विश्वास तोड़ देलक हम। ए छी। हम कहै छली अहाँ के विदेश नहीं जेबे, हैं तोरा मोहला खराब भाई, नहीं जेबे विदेश, जो ओ भले काम ठीक करबे। है। अब टिकट लेने से से बैक टिकट जाए भाड़ में। कोई तो हम अकेले रहती त हमरा की से की कह देती, भले यहाँ नहीं जाओ अतै रहो अतै कमाए आप अतै बुझलिए खाए। बुझलिए आधे घंटा में पता चल गया। हां ये विदेश जाओ हाय हमरे लड़ाई। गलती है। चलो घर में चलो ए, गोलगप्पा। जो तू सब टिकट के टिकट कहे नहीं बुझाए कि ओहन होते, लेकिन केहन छी डोइन कहीं।